आई भीड़ में जे जाइबे नहीं हाँ। त फचरा फचरा उड़ जेबे। एकरा पते नहीं, ओइ भीड़ में हम कोन दने निकलबै से खुद आदमी के नहीं पता चलते। हे आय हमरा तोरा से फालतू बात नहीं करे के, कोन काम हो जल्दी से कह। हाँ गे रसीली। हाँ। सुन ना। कथी? हम ना हाँ। तोरा से बहुत प्यार कर छु, I love you. कथी? I love you. तू नहीं जाने छी हम के कर बेटी छी से? के कर? कलकतिया वाली के। आई गे तो तू कलकतिया वाली के बेटी त की तोरा पास दिल ले हो, दिल ले लगा सके छी? ये माय गे, कते बड़का बिसरा आदमी छी हम। कथी बिसर के लिए? हमरा तोरा से एकटा बात करे के हो। पाऊ ओपरा में कौन बात है कौन? गे माय गे, बड़ लाज लगी हमनी को। ए लाज धाज के छोड़, जे बातों से कह ना। लेकिन हमर माय जना सुने नहीं त ना कहबो। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। एनी। हाँ। पिपी। हाँ रसीली। I I love. Love. आई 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 बाबू बाबू आई बिया यहने। बाबू आगे। आई एगो बात कहता। कथी? तोहर बाप जे तोहर माय के कहूं जे I love you कहने हतो त तोहर माय तोहर बाप के कहने हतो केने हाल? कह दे छियो हमरा बाप माय पर गेला नहीं तो तही चीर के सुखाला ध देबो। ना नहीं एगो गलती भ गेल। आ रहलै बात हमर। हाँ। हमर आगा पछा जे कैले नहीं हाँ। त एकटा छै नहीं हाँ। से एकटा बना देबो एकटा। अपने पर ठीक है। हाँ, भाई। बन ठका के नतन के मुंह कान देखे छी हे कोढ़ीबा। बोले एकरा कहबे त ई मान जेते, लेकिन ई नहीं मानल के हम की करिए? कोनो बात नहीं, ई नहीं मानल के त की भेलै? हम जाइ छी एकरा घर, एकर मताइरे से बियाह के बात करबे आ कहू जे एकर माय जे मान गेलै ने त हमरो दुनू के बियाह भ जेते। तू सब कपड़ा लत्ता पहन के तैयारी रही हो, हम बरियाती ला जब अपन बियाह में। ससासुर कपार झरि गेल अबिते नैहर, ससासुर कपार झरि गेल। गौना काका गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल, गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल। बुझलही कतऽ गेलै कतऽ नहि? दोसर बेटी के बियाह ने पता छा के खैली, आब एकर बियाह कतऽ होतै? अहाँके भेटलौ लड़का गए? गै दैया गै, हमरा बेटिया क्या मारलक? अहाँके केकरा हिम्मत भऽ गेलै जे कलकतिया वाली बेटी के हाथ लगैतै? गै हाथ पकड़ कऽ तोड़ि देबै। कोन बेटा खौ की हमरा बेटी के मारलक? काकी गरियल कौआ? नहीं। कथी भेलौ? के कहलकौ? कथू नाम कह। पिपी हमरा लाइन मारल गुआ। कह दैया कह दैया रे रे बाजार गिरतौ पिपी रे रे, एकलौती बेटी के केना लाइन मारि देले रे? कह दैया गए गे बेटी घूमता। कैला? हे भगवान, हे भगवान, हमरा बेटी के बचा लेला। आगे बेटी। आय। आगे पिपी जे लाइन मारल कौआ त करेंटो लगलौ। गई भाई पागल से दिमाग नहीं हो। दिमाग क्या बात है, लाइन लगबै है तब ना बॉल मर करी बोरी ही गए। गई ऊ वाला लाइन नहीं। त कौन वाला लाइन? पिपी हमरा I love you कहलको। त तू कुछो नहीं कहली? नहीं। मुँह ने बजर गिरल छलौ। आय आगे एकरा I love you कहल के चुप भ के गल फुलिया चलि आइल। तोरा कहने छौ जे एगो गारि पर तकरा 4 गो गारि पर करा बन कर, कमजोर के दुनिया में बास नहीं है। तो कथी कहबी हम? कहती ही ना रे पिपी रे, नीमन बात है I love you तो हमरा लागी, आ खराब है तो तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा पर जाके I love you तो कला कह देले। आय गई माय। हाँ। ओइ 16 बरस के छौरा से पछा छौर बच्चा छे आ 80 बरस के बुढ़वा से प्यार कर लू। आज्ञा मतलब बियाह करे लगे? हाँ, हमरा से बियाह करे चाहिए। गे दुनिया कतऽ से कतऽ चलि गेलै गए। आइ काल्हि धिया पुता जनमैते देरी केना बियाह ला मरैत रहैया। आय आ याबऽ दही ससार ने देलियै बढ़िया से ईचा माछ जकाँ डाँड़ पीठी तोड़ि कऽ तऽ फेर की नहि। हम तोरे बेटी छी तोरे। तऽ तों कोन तीर मारि कऽ अयले? My, हाँ। कोई कोढ़ीबा के नहीं, हाँ। सीधा चीर देलियै या। सुनही गे, अगर एते बड़का बात एकरा कहलकै पिपही क्या है, पड़ोसिया में का हमार जाउत लगते, ओकर मतार हमरा दीदी दीदी कहै आँय, ओ एकरा बियाह करऽ ला कहलकै या, आ हमर बेटी गेलै या आ पिपही के कनिका चीर देलकै आ चलि अयलै। बड गुण गड़ि छै। तऽ कथी अगर करियै? कनिका चिरलही आ कोनो डॉक्टर लग जाकऽ सुइया धागा से सिया लेतै गए। आँय, तोरा कहने छौ चिरला ने बेटी, चिरबी कतौ ठीक होतै, सीधा टांग पर टांग धऽ कऽ उतारि दे। हाँ, जब चथरा चथरा फाटि जतै, डॉक्टरो कन्फ्यूज रहतै जे कोन बाटे सुइया घुसबिया सरधुआ के सिबी। हे my, अब उहे करबै, अब हम देखबै तऽ ओहने। तोरा बुते कुछो नहि होतौ, सुगर के गुह छै ने, नीपा जोग ने पोता जोग, धोछिया ही कह के निकालैया से। अब जे करबै से हम करबै। कहता हमरा बेटी के केहन बड़का बात कहला। आ याबा दही, याबा दही एक ठुठुर के हेबे करे बंठावा, मारबै येर तोरे धसा देबी, हम छोड़बै कहाँ। आबि गेल। काकी गोर लागै छियौ। अरे रावण के जनमल आय ठिठियाइते अबै छै, हमरा कथी कहै छै? कहलियौ काकी गोर लागै छियौ। हम काकी होबै? हाँ। सुनही गे, ई मरकी वाला के दिमाग है ना, घुसैक के ई पनाठी पर चलि आयल, ई एते टा के पोन बनेने रहै। दूर रे मरकी वाला। आय आय रौ, हम भेलियौ काकी। हाँ। आ हमर बेटी के भेल? तोहर बेटी? हाँ? हमर होय वाली बहू। वाह बेटा वाह, एहने एहने धिया पुता लोक जन्मबै है ना तऽ बूढ़ में जाकऽ लोक फसरी लगा ली, बुझलै? अरे निर्ला जा रे, एक चुरुक पानि में डूबि कऽ मरि न जो, दिमाग कतऽ हौ तोरा? आँय, बच्चर गिरल हौ मरकी वाला। आँय रे, आय काकी के बेटी देखियौ होबा वाला बहू है एकर। रे रे बाऊ वाला भेस्ट पहिरै छै से सब कहै। आँय, आ हमर बेटी तोहर बहू, यानी सुन। हाँ। काकी के बेटी बहिन होइ है, दिमाग में सेट कऽ ले। आय गे मर्दनमी काकी, हे गो बात कहता, कथी? एहि दुनिया में जते लड़की है सबके जे बहिने मान लेबै तऽ बियाह करबै केकरा से? सुनही, कते बड़का बात कहलकै। तोही सब कनिका कहि दही जे के एहन माय बाप है जे सरधुआ के अपन बेटी देते बियाह करऽ ला? जिंदगी नरक नहीं है बनवा के बौआ रो, बुझलही? आही चौक पर छलौआ दुर्गा मंदिर ला। हाँ। दुर्गा मंदिर ला एगो पिलनिया कुत्ता छलैया, 4 गो बच्चा ओकरा। हाँ। आ लटक लटक कऽ दूध पीबै छलै। हाँ, ओकरे से बियाह कऽ ले, काल्हि कनिया जनमैले धिया पुता भेट जेतै। केहन बात करै छी? आइ रौ, हमर बेटी थुकबो करतौ देह पर? आँय, बुझलियै तोरा पास में कोन एहन गुण हौ आ कथी हौ? तऽ है नहि। कथी? आँय, सुनबे तऽ तू दतिया के मरि जेबे। अच्छा सुनाइए दे। सुन ले। हाँ। 4 बीघा जमीन है हमरा, आ 2 तल्ला बिल्डिंग है, आ 2 गो बरद है। सुनही गे, जमीन के तऽ बाते छोड़, जमीन लऽ कऽ तऽ नहि जेतै। 2 तल्ला बिल्डिंग है ई मरकी वाला के। आगे 2 तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै गाय? देखी तऽ गौर से, अगर एतनी टा के है एकरा तऽ जिंदगी टॉयलेटे ने बीत जेतै गाय। 2 तल्ला बिल्डिंग लऽ कऽ कथी करबै? टॉयलेट नहि कोन सा कोन हेबे, दुनिया पार भऽ जेतै। दूर रे, बुझलियौ हमरा पसीन है बड़ बढ़िया। हाँ, लेकिन हमर बेटी तोरा मुंह पर थुकबो करता? केहन बात करै छी? तू जे राजी होई तऽ तोरो बेटी के मना लेबै। ठीक है, हम राजी छी, हम अपना बेटी के बोलबै छी। बोलबै छियै। या रसीली, या बौआ। गोदिया कोढ़ीबा फेन चलि ला। ये नहीं जाना, दिमाग से काम ले, दिमाग से देखी। तोहर हाथ मांगा आयल हो। ओ हाथ मांगा? तऽ पहिले 4 लात दही, लात बर्दाश्त होती तब हाथ दिया। होती माय पिपी। हाँ रसीली। हमर माय तऽ मान गेलही नै? हाँ, अब तू मान जा ना, अपनो दुनू के बियाह भऽ जेतै। हाँ, बियाह के कमे दिन बाकी। गई मार। बाबू तोड़ देना हड्डी तोड़ देना मरकी वाला के आय रे केना जनम गेलही मतार के कैला गरा के घेघ बनल छै मरि जो ना मरकी वाला। माय हाँ हम तोर बेटी नहीं जियाओ। आज्ञा बेटिए छै कि हम कखनी तोरा मतार कहलियौ आ? त कन्यादानी के करतौ? ओ कन्यादानी हाँ क्या कह दै छी कन्यादानी अभी केना हेतै? होतै की? ओ तऽ अथी टाइम में होइए ना। नहि हरदी चूना लगतौ ने मरबे तऽ सेहे कन्यादानी भेलै ना। मारते मारते हरदी चूना लगा दे मरकी वाला। आइ दिन सजे हमरा घर के यागा पाछा गिरगिटिया जकाँ नचले तऽ परवा के घेट जकाँ कंठे में सोरि दियौ। मरकी वाला कहीं के बहिन के जाइए बहु बन वाला मुँह में घाव नहीं भऽ गेल मरकी वाला। के माय गलती भऽ गेलै अब नहीं वो दोबारा। चल देखी गे, ना मुँह केना करी मुँह। चल चल छोड़ दे कहीं हाथी चले बाजार कुत्ता भूखे हजार बचले तऽ मारब अखन तऽ देवाले में टकरा देब हम। हैं देखा दिए कते वजन है 1 क्विंटल छियै मारब कनिको कस के धक्का देबो तऽ देवाल में मुड़ी फूटि जेतै। गनी वाला कहीं के चल गा चल। बाबू कते बार मारल गए। भगवान के हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है आ नहीं लिखल है तो उठा लेना कहीं धरती पर बोझ बना के छोड़ ले छ। गोदिया गाय बोल कर अरे फिर तू जी नहीं ओकर परियत है। कथी भेलो तोर बाप मर गेलो? नहीं त क्या my मर गेलो? हमर तो तोरे बाप मतार हमर किया गे? टाटी वाला तोर वाला कोने छै? टेंशन है ते दुआरे कोने छी। कथी भेलो? तोरा कैला कहियो 1 नंबर के ढाही लोलो छ गांव में जाके डिगडिगिया पीट लगबही कि पीपी के साथे ना भेलै। नहीं कहता कोनो बात। ए ए कत कत भागी छी सुन ना पहले पूरा बात। टाटी वाला जब कुछ है हमरा कहबे नहीं करतै त हम एला रह के करिए कथी है काटी है किनका कहियो त कहबो मदद करब पड़तो।